जेकरा बेटी के बियाह होतै से आदमी नहीं चैन से रहतै। आँय? हम सब के कते करैत रहू, कते करके घरे से परेशान भऽ गेल छी। आ एकटा के कहलियै ये गाम दिसन जाउ, कनि पाइ ताइ के व्यवस्था होत से नहि से जल्दी आउ झट सानी। गेलै से सटौनी लागि गेलै कि महुआ गाछी में सटि गेलै, अखन तक ले नहीं अयलै। कथी करू नहीं करू कुछ नहीं फुराई होब। अरे बा अकेले ही अथी करे है। तिलगर वाली कहाँ है? तिलगर वाली का पार पर है, कहाँ रहते? तिलगर वाली नहीं आले है। कोई नहीं आले है। अरे पैठा वाली? वो नहीं आले है। अरे कार्ड कार्ड तो सबके घर घर चली पहुंचा देले। कार्ड देले छियै, न्योता देले छियै, तकरा बाद फोन के जमाना है त फोनो कैले छियै। अखन तक ले कोनो कर कुटुम नहीं आले है। अच्छा, अहाँ जाउ दक्षिण नगर। ओइ लागी टेंशन नहीं करो, नहीं आले त भैया अहाँ कभी दक्षिण नगर चल। नहीं आले त नहीं। आबू दुखिया दुखिया के बहन के बियाह रही त 4 दिन पहले जाके ओने बैसी काम करल। आ अखन दुखिया के कतौ पता तक के घर के एते काम धंधा है युवा में त उहे जे घर में के अपना लड़ करतै? करके त सुतै है आ दुखिया ए के काकी, सब कुछ के व्यवस्था भ गेल की? अब तू बियाह के तैयारी कर। बे कैला तू टेंशन ले छै? हम छी न, कैला टेंशन ले छै कहता? ये वो एकटा ओही पर त विश्वास है बोले। कथी का विश्वास है? जो जो नहीं होती, जो जो तो नहीं काम कर, हम सब अपने कर। ओकरा कैला मना करै छी? ना ना, एकरा हम भोरे से नहीं देखै छियै, केना हम बुझबै? आइ हो तोरा बुझाइ छौ कि हम बैठल छली घर में? त कतऽ छले हते कतऽ? हो हम गेल छली पंडित जी के घरे। त पंडित जी कथी गोर में जाता बांधि देलकौ? हो पंडित जी गेल छली झाड़ा फिरे त हमरा की कहलकी पंडित जी? लोटा लऽ के गेलै। नहीं हो काका, उ कहलकी कि अहाँ अगाड़ी गाड़ी चलू, हम पछाड़ी पछाड़ी अबै छी। हो एते होती ना तू बहुते उकता जाइ छी जल्दी। ये बाबा ये औगताइ कथी छी, ताकि काम के घर है, सब बात बुझऽ पड़ै है ने। हो तू टेंशन लै छ कैला से कहा त? अपना टेंशन नहीं लेते। नहीं करी। हो कैला टेंशन लेबा? पंडित जी अबिते होती, जेहे देरी से देरी। ई पंडित जी कतऽ रही पता ना। ये बाबा पता नहीं कौन सा मेरा पशु हो जाता है। लिखो में कम सम मेटबा में जोड़ियो, लिखो में कम सम मेटबा में जोड़ियो, काशी के पंडित पढ़ला कमा जोड़ियो, छसेर चूड़ा नसेर दही खाइ छी हम भोर यौ, आ तैयो जे नहि पेट भरैया घुमै छी हम गाँव यौ, काशी जी के पंडित पढ़ला कमा जोड़ियो, काशी जी के धन्यवाद सरकार, पंडित। धन्यवाद। प्रणाम प्रणाम। कथी की बात की अहाँ अपने के कहल नहीं गेल छला? कहने चले तही दुआरे तऽ हम एलियै। तऽ कहि दुआरे कै बजे कहले छली आबे के, कै बजे अपने एलियै से कहू। जजमान नहि पिताल जाउ ना, अब बुझले है 14 कोस के एक एगो हमही छियै पंडित जी, तऽ आब सगतै नहि करबऽ पड़े है, तऽ करबिते एलियै तऽ कनि लेट भऽ गेलियै। अच्छा कोनो बात आप नहि, नहीं लाउ। लेट करो, आप शुभ मुहूर्त बीतल हाँ जाए। हाँ, शुभ झटपट काम में आब के देर नहीं करू। लाउ लाउ सामान सब लाउ तऽ, जो ले ले। बैठू न पहिले एहिमे घुमि के बैठू न। हाँ ले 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 आओ सामान सब लेने आओ तऽ। चाही से कथी सब चाही सामान लेने आओ, ढकना लाओ कि कलशा सरवा लाओ? लाओ, अक्षत लाओ, फूल लाओ, ए, केरा के पत्ता लाओ, चल तो सब काकी, लेने चल आओ ना। हाँ, तेरी के एना जे लेट करबै शादी विवाह में तऽ लोक नर्वस होतै कि नहीं होतै? जजमान अब बुझले कहबे के लिए, अब दोसरो जगह करे के रहे है ना पंडित जी, कनि लेट से तऽ होबे करे है। ऊपर रख दू। कपारे पर धर दियो, देखियो अरे माथा ना हो तोरा। ओ काका तू ने सुनलो पंडित जी की कहलकी है? माथा पर धरा ने कहलकी है, धऽ दै छियै। अहाँ के देखल नहीं रास्ता ओते ठाव खाली। कहा जे कहब से ने करबै हम। लाओ तेरी के। हाँ। अच्छा सब सामान सब तऽ चले आयल। यौ पंडित जी, हाँ, हाँ। हाथ से चप्पल तऽ खोलियौ। अच्छा खोलि लेबै, नहि कोनो बात। अच्छा लिअ। तऽ की लोक के ज्ञान देबै अपने, हमरा तऽ किछु नहि फुरा रहल है। सब चीज भऽ कभी गेलै ने? काल होइत रहे अपने धरफड़ा देलियै नहि, ताहि दुआरे छुटि गेलै। हँ, आ, कहलियै बचिया के लेने आउ। लेने आओ, लेने आओ बचिया के लाओ, दूगो माला लाओ। हाँ आब नहि कुछो चाही ने? हाँ भऽ गेलै सामान सब। हाँ एकरा राख, बचिया के लाओ, बचिया के लाओ। नीक से बियाह करवा देबी की? अपने चिंता विवाह एहने होइ छै बुझले? अपने चिंता नहीं कर जाओ। का मरबा बनो तऽ फल्ला चिल्ला ई सब नहीं संभव है। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो। जे राजा जनक जी के बाग में, अलबेला रघुबर आयो जे राजा जनक जी के बाग में। अच्छा लू त बुआ ई पकड़ू करू। ओम अपवित्रो पवित्रो बा सूची सूची दे पछिटो। हाँ ओम कुल देवता पाँच को देवता देव नमा ऐ लोटा पथारू। ओम 99 98 95 94 93 93 91 90 90। ओम गोरा घर के देवता पांच गो आरो देवता देव नमा। ओम अपवित्रो पवित्रो बा पानिए पानिए सूची सूची। हे बाबा हाँ काका वो तो लड़का के ले लिया। हाँ लेके अबै छियौ। अहे हाँ घर फर में नहीं गोरे गोरे नहीं लाबै पड़े है, गोरे कन्हा पर उठा के लाबे पड़े है। तू टेंशन केना लै छ, हम छी न हो। हम खाली नहीं जानै थोबे तै से कहलियो ना। कहला त बुझ गेली ना। हां हां ते कनी जा बढ़िया से ओके। जी ओम राजा जनक जी के बाग में, राजा जनक जी के खींचा खींचा छोड़ा के रुका ने काका। पैया रखिए पैया। अरे पैया रखी पैया रखी ना। हां हां तो पंडित जी पैया रखिए। ई त फेर अहाँ कहब कपार पर त कपार पर धरऽ लागल। अब देखिए गिरा नहीं गिरा नहीं स्थिर से अस्थिर से अस्थिर से अस्थिर से। पूरा आते तो देखी ना ई सार इतने भारी तब की करी से कहा था। आराम से आबऽ पड़े है ने टोरी वाला। देखियो उल्टे बैठ गेलै तू बस संस्कार नहीं सिखौने है कनी बच्चा के नहीं घुसका आई भगाया। हाँ ये पकड़ी। ओम अपवित्र पवित्र बा सूची सूची दे पछिटो। ओम अपवित्र पवित्र बा बाऊ के नाम ल लिया। ओम अपवित्र पवित्र बा सूची सूची धरू। ओम 99 98 95 94 93 92 91 90 90। ओम घर के देवता गोरा घर के देवता पांच गो देवता देव नमा। ओम दुर्गतरानी आठमणि सूची सूची। ओम कुल देवता देव नमा। ओम आठमणि कन्यानी सूची सूची। अरे आगे तोरा काहे आवत चाही कि भोजन पानी में तुम्हारा पैसे का कथी कहली एते जल्दी में रहली ने कि बिसर गेल छलियै। ए अच्छा हो ठीक है समय पर चल ले। केकर बियाह भैया के बियाह होई हो? भैया के? हां भैया त बीए में पढ़ै छौ त भैया के बियाह केना हेतै? अरे बात और तोरा घर में के हो बियाह ओ करे वाला? बुचिया नहीं छलिया। बुचिया? हां बुचिया के बियाह कर छौ? हां हां पंडित जी बियाह रोकू। हां कथी बोलू तोरा? ई त हमर दक्षिणो बुरा। कैला कहै तो बियाह रोके के? दक्षिणा के पड़ल है। कैला कहै बियाह रोके? काका सुन हमर बात, वो कते साल भेलो अभी बुचिया के? 10 बरस। देखी त कहै छी केना 10 बरस। त 10 बरस में हम चोरा के कथी है पुलिस चौकी से हम चोरा के बाजू। हो 20 बरस से पहले बियाह नहीं करे वो समझा थे दिल भजना बेटी के 7 बरस में भेलै आय, अब उ जे छै कलफुलवा बेटी के 8 बरस में भेलै हां है ने, अब उ पंजा बेटी के 9 बरस में भेलै, हमरा बेटी के 10 भेलै। तोरा बेटी के 10 भेलै आ फल्ला फल्ला बेटी के कोन कोन हालत भेलै से नहीं मालूम। हां कथी भेलै? आय एगो के त पेटे में रहे त मर गेलै आ एगो के बच्चा भेबो कली त गाल मुंह सुखा के लकड़ी भ गेल है आ एगो के त बियाह भेल या 4-5 महीना बाद मरि गेलै से नहीं मालूम हो। ओ तऽ भगवान के लीला है, भगवान वहां लिख देलकै तऽ। हमर बात सुना, उ भगवान के लीला कुछो ना है। उ कम उम्र रहे, ओकर शरीर विकास नहीं भेल रहे, ओकर मानसिक बुद्धि नहीं भेल ई सब रहे। के तोरा बुद्धि देलको? देखी जे शादी विवाह बर बराती सब चलि आले, लड़का चलि आले, विवाह के सब कुछ होइ छै, तब तो बीच में अबै छै। काका हमर बात बुझा, तू बियाह नहीं कराबी त 20 बरस नहीं पूर, बात बुझा ना। कैला काकी सुनतौ नहीं तऽ गला दबा के मारि देतौ तोरा, बुझले? भेल गेल में बाधा नहीं करते। ये तू एना केना करी छै? सब पूरी जिले में जान भत जो। ओ पूरी जिला में के तोरा पड़ल रुका न कछो। ए काका कथि छो यार, ठीक बात नहीं होता, बियाह रोकता हो कम से कम। ये नहीं हटो ता तो हिंता से कथि के गुरमिन के करसिया? झगड़ा नहीं। एकरा नेता देल के क्या? एकरा नेता के हम देल देलियै ना। आहा, जा, ई झगड़ा केना करियै से कहू तऽ। देखला झगड़ा नहीं करता। एकर मतारी एक नंबर के डाइन छला, तेकरे बेटी डाइन हमरा बेटी के अथी करे छो, बियाह दान नहीं करे। झगड़ा नहीं करू ना, कहै छी कर कुटुम्ब में अपन चलि जेतै। चलि जेतै? विवाह देख ले आ तू अपन चलि जइहे। एकर मतारी फुलचनवा में जाके खीरा चले गई त खून बकरा के चोरिया में मार देलकै आ से अखिन त एकर बेटी फेर हमरा बेटी के नजर अपन बियाह त होबे नहीं करतै। तू भाग अपने घर से। देखो काका केना बेइज्जती करियो। छोड़ ना एकरा बात है तो ओहिमे काका गोर लागे कर अपन बहिन के जिंदगी बर्बाद। काका हम नहीं करब तो बियाह, तो ई बियाह सुन ना, नहीं करब। सुन ना, देख बर बराती सब चलि आले, घूम के चलि जात तो लोग की कहते फला बेटी के बराती पूरा बचे, इनको इज्जत तो कर। तू आइ एतना सोच ला, बियाह कैंसिल कर देबो त तोर बढ़िया नहीं होगी से जो बियाह भैया तोरा बेटी के हम कुछ हो देबो त हमरा। गे तू जइबे कि नहीं जइबे? हमर जते पूरी जिले में बनल सब जियान करबे बे कैसे जो गेलै छै। बर्बाद देबे ले भागि भागि रहे हो ठाम। देख तऽ एना बतै। सुना हमर बात, हम जाय लागी त जाय छियो, बहुत कुछ कर सके छलियो लेकिन हम नहीं करबो। हमर बात तोरा याद रहतो, परिणाम तोरा पर जो जो नहीं तोहर बाबा, बाप याद रहै छै। कथी लाई एहिमे जो एहि रास्ता में निकल जो, भाग बड़का जो निकल। काका भगा देली, टेंशन तू का ले जा, हम चिन्ह प्रवचन सुनाबे अभी हम। वो कथी कहते? ओम अपवित्रो पवित्रो बा लोटाए नमः। ल आब भऽ गेल। आ जजमान हाँ। आयल जाओ, एम्हर के पूजा वाला काम संपन्न भेल। आउ उठू र। आ, बर वधू दुनू गोटे उठू। हाँ हाँ रे, हम पहुंच गेल छियै रे, हम समधी के दूरा पर पहुंच गेल छियै। समधी अच्छा, ले रे। चलि आउ। राख राख राख, फोन राख फोन राख। के जाइ छी? हाँ, प्रणाम समधी, प्रणाम प्रणाम। बड्ड लेट कऽ देलियै या। ओ लेट केना नहि होतै? मौसम देखै छियै ने केहन है। ओ तऽ संजोग से ठीक छलै जे बना के गाड़ी गाड़ी भेज देलियै, नहि तऽ रास्ता पेड़ा तऽ केहन है से समधी की हाँ, सब तऽ कोर कार भेल है, पुला तुला बनै तैयो तैयो विकास भऽ रहल है, बड दिक्कत है। बड़ी टाइम पर चलि एली जजमान, सब काम भऽ गेल छलै। लिअ। जल्दी जल्दी करू। ओम मंगलम भगवान विष्णु। ओ पंडित जी रुको, कथी करबा करा रहल छी अहाँ? आ, देखै छी ने विवाह भऽ रहल है। कथी हो? अच्छा दंग में हाथ में सीधे मंत्र पढ़ लगबै। रुको, नहीं होते बियाह। पहले कहियो समझी जी के जे बात भेल है से पहले क्लियर कर दे, लेन देन वाला बात। कोन? कब होते बियाह? कथी बात हम और कथी बियाह? लेन देन के बात 5 लाख में बात भेल छलै ने, 3 लाख ने गणने थे। तऽ हमरा जे क्षमता छल से तऽ हम देबे कैली, ओहो खेत बेच के अपने के देली, हमरा पास नहीं। जे अहाँ की कऽ के देली हम ओकर हिसाब नहीं ने खोजै छी, जे हमरा जरे बात भेल है से बात क्लियर करू, बात खत्म। हम जजमान है, सुबह सुबह हुआ ने दियो विवाह। अब जो पंडित जी हम इहे चाहै छी जे सुबह सुबह विवाह भऽ जाय। हाँ। आँय? हाँ। तऽ जे बात भेल है, जे जबान देने है समधी जी, उ पूरा करऽ पड़लै ने। आ करबे करथिन ने, जबान देने छथिन तऽ पूरा करबे करथिन। कहियो करतै, बियाह होबे करतै। अखन कतऽ से अतै? कतऽ से आनबै ओ अहाँके समस्या है। एहि समाज में हमरा सारा समाज दूरा पर से बराती घुरि आयत तऽ नीक होय। आब नीक होय बेजाय हो उ अहाँके बात है ने। आयो पेट में पाइए नहीं रहैया आ चाहै छी बेटी जब महल में रहे ने, तो ओहन सपना नहीं देखू से कह देली। तुम त पाई गनु तब होते बियाह। ए? चल चल, नहीं होते बियाह। चल ने, हट, नहीं होते बियाह। कनि सुनू ने बात, एना नहीं पिता लेके बाजी। पिताओ की अहाँ सब पीस लहरा में हमरा बात करै छी हैं? जे बात भेल है से कथी ला अहाँ सब ओहिमे अथी कुछ छी? पाइए नहीं विवाह दुनिया हुआ में। ने दियो। इज्जत मान सम्मान ना है सब यो कुछ पाइए। समझी हमरा लेल बुझू सब कुछ पाइए है। आउ कोनो बात गनु पैसा होते बियाह। चल, चल। पैसा गनो वाला नहीं होई चल सुनू ना रे बौआ छै जजमान सुनल जाओ कनि हे कनि अहाँ हे पंडित जी बात मिलाओ हां, पैसा के पैसा अपने के भेटबे करतै, ओहि लए चिंता नहि करब। यो पंडित जी, अहाँ के चाउर दऽ तऽ पहला हम छाउर दऽ ने। से हम हमरा कहाँ सिखबा कहलहुँ गेलियै। यौ जजमान? जब बियाह भेला के बाद में के केकरा पाइ दऽ देलकै जे समझी जी हमरा दऽ दे हैं, तकर कोन गारंटी है? आ गारंटी, गारंटी हमरा पर विश्वास करब। अहाँ पर विश्वास है तऽ कथी अहाँ देब हमरा ढोबा? आ हमर जजमान नहि देलक तऽ हम देली बुझू। अहाँ देबै। लेकिन विवाह होबऽ दियौ आ सुबह सुबह विवाह भऽ गेला के बाद में अपने के पैसा भेटबे करतै। पंडित जी एकटा बात अहूँ सुनि लू। हाँ। जेहने जबान दै छी ने, हाँ, हाँ। तेहने सुबह सुबह हम बियाह हुआ दै छी, लेकिन के बियाह के तुरंत बाद हमरा पैसा चाही। अच्छा, भी भेट जेतै, भेट जेतै। कथी ला अपने ई रिक्स लै छी कहू तऽ? जजमान आब देखू तऽ ओते बाराती आयल है, ओते सामान बनल है घर में, अगर जे विवाह टूट के चलि गेल तऽ नीक हो? सारा समाज की कहत? किछु नहि कहतै, बौआ लोग हाथ पर हाथ धऽ के बैसल रहतै। अपने जे गछने छियै तऽ की कहबै? अरे जे हमरा क्षमता छल से तऽ हम दैये देलियै। अच्छा, उ बात के बात है, जे जुड़तै से देबै आ नहि जुड़तै तऽ बाद में होतै। नहीं नहीं नहीं, बात है क्लियर करू आ नहीं तऽ चल एकरा सबके कुर्बानी नहीं होतै बियाह। जजमान नहि पिता जाओ, बात भऽ गेलै। कुर्बानी कथी करै छियै? उहे बात कहै छलियै कि दऽ देबै कैसे कहै छलियै। तऽ दऽ देबै तऽ बात क्लियर है ना? भऽ गेलै, बियाह के तुरंत बाद हमरा पैसा। हाँ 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 हाँ, होतै। हम करब बियाह। आउ आउ, आयल जाओ, आयल जाओ, सब बढ़िया, आयल जाओ। लिए, ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम ओम मंगलाय तनो हरि। हाँ, बर बधुमाला पहनायल जाओ। हाँ, पहनायल जाओ। हाँ, अहूँ पहनायल जाओ। हाँ, आब अपने सब संपूर्ण गोटे के पैर छू कऽ आशीर्वाद लेल जाओ, पैर छू कऽ आशीर्वाद लेल जाओ। आयुष्मान भव। अच्छा जजमान, आ कहलियै आ हमरा तऽ दोसरो दरवाजा जाइके रहैया। हाँ हाँ तऽ हम कनि चलै छी। हाँ जाओ, हम अब देखना सुना बाद में। अच्छा है। है ई ई अथी के तैयारी करू तऽ विदाई के सबके तैयारी करू ना, करत जल्दी तैयारी। जा समझी नहीं बात बुझलिए? ओ आज कथी बात नहीं बुझलिए अहाँ? तो वो बच्चा के छोड़ देलिए। छोड़ नहीं तऽ कथी? पंडित जी के बात पर हम सुबह सुबह विवाह हुआ दिल। आँय, पंडित जी कथी कहै छला जे सुबह सुबह विवाह हुआ दियो, अहाँ के पाइ भेट जा। हाँ हाँ तऽ विवाह तऽ भऽ गेलै। आब तऽ सुबह अखनी सुबह घुमा कतऽ से अतै? आब उ बात हमरा फेर सरिया के नहि कहबाउ से कहि दै छी। अयो गाछ तऽ न है जे हम तोड़ लेब आम लताम। नहीं है तो ओकर व्यवस्था अहाँ करबै। चल चल, नहीं है के रे भाई नहीं रहैया आ करते बेटी के बियाह। बाबूजी को समझी समझी ए की गोर लगै छै भाई, निकलै नहीं, चल नहीं होतै बियाह। सुनू ना, सुनू ना समझी, कनी बातें सुनू अहाँ के बात। ए गाँव में हमर इज्जत ले के सारा लोग कह लागल जे ओकरा बेटी के बियाह छूट गेलै रास्ता पर। हे हम आके सुनू ना जे हम चोर ठुआ देबै। एक बाप के बेटा से रास्ता पार करके देखा। देखू समझी, ई हमर बेटी काका तू हटा ना, काका अपने ना कहा। काका काका, किससे कहूंगा ई कथी है? सखुआ बाजार है जे बेटा के बकरी बकरी के दाम लगा दे है? तू छोड़ ना, देखो समझी, छोड़ा ना खाली। हम अपन पावर जे देखाब। कथी फिर सार के बने मरा आ साला। ओ समझी जी, बेटी वाला खकनी नंबर सब बात हम बुझि गेली। छोड़, अहाँ सबके पूरा राजनीति के खेल हम जानै छी, एक एकटा जानै छी। ठीक है, अहाँके इएह विचार है ने जे बच्चा के लऽ जाय? ठीक है, हम लऽ जाइ छी। आ बचिया के ओहिठाम कोनो दुख तऽ नहि देबै? से पैसा जब नहीं भेटल तऽ की होत तकर गारंटी हम नहीं। समझी हे, आब उ रिस्क भी छोड़ल जा, बुझली? एगो बात बुझू, हम भेली नारा, अहाँ भेली डोल। हाँ हाँ, निकालैत रहू आ निकलत एक रुपया नहीं। कैला नहीं निकलती? समय परिस्थिति अनुसार चलऽ पड़े। तब हे रुक, सुख सुख सब भूलू, गला मिलू कनी। रे छोड़ा, कतऽ गेलै रे? लाठी धरू, धर लाठी। तब समझे से माफी मांग। न मंगबो मार तू। मार के थप्पड़ हम देबो गाल में लगा के। माफी मांगू तो बुझाइया मर जैते से बढ़िया। किया विधाता एहन प्रक्रिया मिला देलकै? बौआ बेगर हमरा नहीं रहल है। की करबै, अपना सब कोनो गलती थोड़ा ही नहीं कैली है। ई तो दुनिया के रीत है, सब आदमी अपना अपना बेटी के सासुर पठाबे। होती तो हम वहाँ पठेलिए। अब कल्ला खिला से काका ओ तोरा की भेलौ? कथी भेलौ तोरा? उ सर हमरा गाड़ी पर से उतारि देलको। तो वही ला तो कनै छै। ये गाड़ी में ठाव नहीं होती तो दुआरे उतार देलकी। नहीं काकी, ठाव बहुते रहली, साला एक लात मार के गिरा देलका हमरा। तू पीत नहीं छले, अहिया नहीं देखली, ये चंडाल जी का करै छले। के घर ही तो लोकनिया केना जाई दो। अच्छा कोनो बात नहीं, पुछारी दोनो चल जाओ। पुछारी में जइहे, बुझले? भार तार लके तू ही जइहे। अखनी तो जो नहीं मार सबके खाना ताना खियाबे के खिया दे। हम कनी देखी छी केना करे लगले, हम पाई के जोगार में जाइ छी, बुझले? जाओ पुछारी में चल जा। बेटी के दिन तक तैयो काम, विदागरी भ जाए तैयो काम, कतै अब अपने से देखू विवाह भेला के 8 महीना बाद के दृश्य। अखन तक नहीं समझ से आले या आ नहीं एनी के खबर ओनी आवनी के खबर एनी। की करू नहीं करू, बेटी के बड याद अभी हो। आ कहां गेलै आ नहीं गेलै बुचिया के बाप? काकी गोर लगै छियौ। एनी के रहू आ ये बुचिया के बियाह के बात अहाँ पत्ते नहीं पत्ता भ गेली। ये बुचिया के दूध बियाह के 2 दिन बाद हम ससुरारे में रही चुकी। आ ये ससुरारे में रहे लगली आ? ई ससुरार में कैला रहे छी से पूछ पूछ ना। कैला रहे छी? जे ओइ कमाई न पड़ै छै, खाली खाए ला मिली छै। घर जमैया के मुँह फायदा है न। घर छलु त काकी बड टेंशन छलु, कमो त खो आ नहीं त कोनो उपाय नहीं। ओइ ससुरारे में चल गेल। ससुरार में रहे छियै त कमाइए न पड़ै छै, खाली बैठल हो नेमान ई खालू नेमान ऊ खालू, खाली खाए मिली छौ। ये बाद में के सगाइयो मिली छै, आखि जाने के लभी पर मत कर छै। सुनो हां, अब वही बात में कहना के ससुरारे के वही काट में बुझिए के काम ही नहीं। ये उहे बात तोरा हम कहे अइलु। जब हम अबित रहलु ना तो तोरा बेटी घरे गेलु के तोहर बेटी वही राज करी छु राज। हां सच के ओए मलकाइन कहै छौ। भैया के भैया ये आरो कुछ सब देखली से बहुत। तोहर बेटी के घर की जनकपुर के जानकी मंदिर के एन्ना तकबी ना, एन्ना तो तकबी आ कई टोपी पहले टोपी गिर पड़तौ। कितने बड़का घर, कितने बड़का घर आइए तो ओते बड़का घर त मारे होती दूरो दरवाजा से। ये दूरा के बात करी छै काकी, ये की जनकपुर के 12 बीघा ये वहु से बड़का, एन्ना तकबी त तैयो न देखतौ। कितने बड़का, कितने बड़का। आ कहू में ओइ दूरा पर, ओइ दूरा पर 10टा गाय एहि साइड से बान्हल, 10टा भैंसी एहि साइड से बान्हल, आ ओकरा दुहे वाला एगो गाय के दुहित रहे 4 आदमी। आ केना दुहि जानी छी? कहि गर्र गर्र गर्र। जब एते नौकर चाकर होय त बुचिया त रानी पर बुझु बनि गेल। रानी नै, मलकाइन कहै छौ, मलकाइन न बुझै छी? मलकाइन कहै छौ। सुन न, जब भी तोरा बेटी घर हम गेलु न त हमरा की कहलक, बौआ अहाँ पहिले भीतरी आओ। हम भीतरी गेलियौ, हमरा गेला के बाद देवाल साइड में पठा देलकै कैला कि जाओ हाथ धो लेब आ धो के बैठ रहब। हम देवाल साइड में जाइ छी न, कल न छलै त एक आदमी आयल, लेकिन देवाल में जाके जब एना खोललकू न धरे धरे पानी गिरे लगलौ। कहीं न कैला हम बाप जिंदगी में न देखले छली कि तोरा बेटी ओइ देवाल में से पानी गिरी छौ। अपना सब के हमर त कल में से पानी गिरी छी न, इंडिया में से निकाली छी न, तोरा बेटी ओइ देवाल में से पानी गिरी छौ। आ सुन न, आ जब गोर हाथ धो लेली न, कुर्सी पर, कुर्सी नहीं छौ, कुर्सी पर बैठे, जब भी जेना बैठलियौ तेना भगलियौ के टूटली नहीं। कैला भेली जानी छी जे ओइ कुर्सी के तर में स्प्रिंग लागल रहै, केना जब बैठे के मच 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 करे, चुपे मच मच करे। ए तोहर बेटी ओइ मलकाइन कहै छौ। सुन न, एकटा खुशखबरी तोरा कहे के त भूले गेलु। आब ऐसे कथी खुशखबरी होती? सुन तोरा कहै छियौ, आ काका तो तू कह कह कहि दिए कि काका जहतु न त काका कहिए कि खीर पूरी के सनेस लेके जाय लागी बुचिया भैया। ये खीर पूरी के सनेस यही के मतलब बुझबो करी छी? ये बुझी छी गांव दुखिया छै रे काका, गोर लगै छै। का रहला? अरे तोरा त बहुत दिन से नहीं देखै छियौ। बहुत दिन से कभी 8-9 महीना से देखित होबा। हां हो, हमहु ससुरारे रहै छियौ। अरे तो वही तो बुचियो के घर है। तो भेंट घाट क के हम अइलियो ह, आ काकी के हम सब बात समझा देलियो ह। आ समझी के डर से हम ओए नहीं गेलियो अखन तक। देखली केन पार्टी। लेकिन काका सुना न, तोरा जनाई जरूरी हो अखनी। हां, तू जइबो कहिया न, खीर पूरी के सनेस लेके जइहा। कह न कैला कथि कहल कहिया? हम नहीं कहा। खीर पूरी के सनेस हमरा पास बेसी टाइमो न हो। तू आई से नाना बने वाला छा, हम मामा, आई नानी नानी। देखियो विधाता के लीला देखियो हैं। अच्छा बौआ, नहीं कोनो बात। लेट हो जाए ना, हम एना करू ना, काल्हे भार पठा दो। काल्हि पठा देतै हाँ। तऽ ई कुर्ता चौक पर जाओ हाँ। आ चीनी चाउर बासमती 2 किलो कथी कथी सब होइ छै से सब समेट के दूध कते लेते 15 लीटर से भरते नहीं हम भऽ जेबै रईस खानदान में कहै छै बाप रे बाप घर जानकी मंदिर जखन ओकरा घर नौकरी चाकर बहुते होतै ना होतै, हाँ, तऽ हाँ। 20 लीटर दूध कहि देतै हो आ तऽ हम ले लेबै छै कोनो बात हम कहि देबै ओकरा आ तुरंत उ पहुंचा देतै झट से दे पर दिया तऽ होतै, होतै। ताले हमे नहीं आबै छी जाओ जाओ ये गैया के भैया ये एते नीक घर में पकड़ा गेलै या से हमरा विश्वासे नहि होइ हब जे नहि नैहरा में देखले से ससुरा में बेटी मलकाइन बनि गेल रानी बनि गेल आँय जजमान छियै बियाह करी तऽ लोक सब कहै इतना उम्र में नहि करू नहि करू जजमान ये के हल्ला करै छी केकरा यहाँ पे उठि गेल हबा जजमान छियै के एना भोरे भोरे अतियै छै जजमान छियै के घरे में छियै ने करे है देखै छियै घर ही कोई है कि नहि ए जजमानी प्रणाम ए प्रणाम पंडित जी प्रणाम प्रणाम कोनी अइली कहू अभिये एलियै अपना ही ओहिठाम केना है कुशल सेम सुनाउ ये कथी कहू पंडित जी हाँ बड़ खुश छी आ बड़ नीको छी आ खुशी के बात की छै कहू ना ओ बुचिया अपन नहि छलैया जकरा यहाँ विवाह करेलियै अच्छा 8-9 महीना पहले हाँ, हाँ। हाँ हाँ ओ बड़ नीक घर भर में पकड़ा गेल है उहे खुशखबरी आयल तऽ हमर छोटका बौआ देलकै अच्छा मतलब ओकरा बच्चा होय वाला है अब उहो है आ नीक घर द्वार सेहो पकड़ा है हम तऽ हमरा डबल दक्षिणा भेटल हम कैला एलियै से बुझै छियै आ कहलियै काल्हि खन एकादशी के व्रत है ई व्रत राखि लेब आ ई व्रत केला से बहुत फलित होइ है ओहे पूछे लागी हम काल्हि हम जाहे ले टोला में रह गेली टोला में के सभे लोग करी तऽ हमहूँ कऽ लेबै ने अच्छा अच्छा ई करबे करब ई व्रत केला से बहुत फल भेटत आ बड़ नीको छै उहे जानकारी देबऽ के लेल हम एलियै ए चलू बड़ नीक लागल आ बड़ खुशी लागल अहाँके एक ये पंडित जी ई हमरा बेटी के सास के ठीक छियै आ पढ़ल लिखल तऽ नहि छियै लेकिन कनिका पढ़ि के सुना देबै कथी लिखल है अच्छा अच्छा पुछिया होइए से एलै बड़ नहि नीमन देखियौ हमरा खुशखबरी चलि आयल बेटी के घर द्वार सेहो भऽ गेल आब ओहिमे कथी लिखल है कहू धिया पुता भऽ नहि तऽ गेलै देखियौ तऽ ए हाली हाली कहू ने पंडित जी नहीं कहल छी तऽ अहाँके पर कथी बुझाइ आब काशी से पढ़ के ओने पंडित जी बनि गेल छी जजमानी हाँ ई पत्र दोसरे गोटे से पढ़ा लेब ये एना नहीं तेल लगबो हमरा सब चिट्ठी पढ़ावे के लागे हम अपने सबके पढ़ावे लिखावे हम कह दै छी हाँ ओकरे से पढ़ा लेब ये कहू नहीं में होय कथी हमर बुचिया कथी लिख के पठैले है से कहू न पहिने कहै छी नहि हमरा से नहि पढ़ाउ ने दोसरे गोरा से ए मतलब नतनीये भेल है से नहीं तऽ है चलू कोनो बात नहीं पहिल बारी में नतनीये है तऽ चलतै से बात नहीं है जजमानी ने दोसर बात है आइए दोसर अभी हम कोन बात हॉस्पिटले में है तऽ हम ओहिठाम चलि जाब जनकपुरांचल में नहीं कहू नहीं खाली अहाँ जजमानी एहिमे हिनकर कोनो दोष नहि है एहिमे दोष अहीं सबके है हम वही दिन जाहि दिन विवाह करबै लए आयल रही वही दिन हमरा मन रहए कहैके लेकिन हम नहि कहली हम कहलियै सारा समाज घर बराती सब घुमि कऽ चलि जेतै सब खराब भऽ जेतै ताहि दुआरे हम नहि कहली लेकिन ई बच्चा नहि मानि कऽ अहाँके समझौलक तैयो नहि समझलियै तऽ ओहिके साफ लखन अहाँके भोगऽ पड़त पंडित जी एगो बात हमर काका एतना साल फसल के फलाल के त नहीं कुछो आ पाँच सात साल और पाल देते त कथी हो देते तोर धन संपत्ति लग के चल संपत्ति के कर नाम है जी हमर नाम है अहीं के नाम है संपत्ति हां हां सर ई करे नाम अहीं के बेटी बेटी मर गेला नहीं नहीं सर झूठ बाजिया कह दे छो तू हमरा जेल में डाल बताएगा। हां आ बुझे चुप रहे वाला चुप बुझला कि बुझला तोरा अहाँ कथी बाटै छियै हमरा जरे बात करू ना हमरा जरे कथी बुझै छियै दस साल के उम्र में हम कहीं बियाह नहीं करला ना हम हम जान गई था लेकिन कहलिए कि हम समाज के बात है कथी बोलाओ आ से ई सब आयो एक बात कहू कथी अहाँ चाहै छियै जे अहाँके निकेरा से अहाँके घटना देख के बता देतै पुलिस के जानकारी नहीं होतै जब तक जेल के भीतर में चकली पीसा पड़त ना तब सब बात याद चलि जायत सर हमरा बहिन के ई दोनों गोरा मिल के मारले आबा एकरा कारण से हमर बहिन मर गेल कहू तऽ 12-13 बरस के उमेर में बच्चा के विवाह केनाइ ई कतेक बड़का बात है से कहू तऽ 12-13 बरस भेलो न चली सर 10 बरस के रहले से बात नहीं छै सर तब कोन बात है? बचबी हमर एतेक सुंदर छल, बुझाइया भगवान के नहीं देखल गेलै ओकरा। भगवान के देखल नहीं गेलै, से बात ना है। अहाँ दुनू बेटे ओकरा देखल नहीं गेला। कहू तऽ आयो जै समय में ओकरा शरीर में कोनो अंग के विकास से नहि तऽ भेल सर रहतै। एहिमे साफ साफ लिखल है, डॉक्टर लिखले ओकरा पेट में बच्चा रहलै तब उ मरि गेलै या। कहू तऽ जे बच्चा के वो अपने बच्चा रहते, वो बच्चा के की पाल सकते? पाल सकते हैं? आ वही उम्र में अहाँ सब बच्चा के विवाह कर दै छियै, तब तऽ स्वाभाविक है कि उम्र में करत। एकर दोषी सरासर अहाँ सब छी ने। चलू, अहाँ सब के भीतर जाय पड़त ने। कानून कथी होइ छै? हेलो हेलो, की ने अल्लाह शांत बना के राखे। देखू सर, हम थाना जाय के लेल तैयार छी। हम अपने सबके कदर करै छी। अनजान रूप में हमरा से गलती भेल, मुदा ई गलती अब समाज में नहीं हुए से हम से समाज के किछु कहऽ चाहै छी। हमरे अपना अपने हमरा 5 मिनट के मोहलत दियौ। अहाँके जे कहके है कहू। देखू दाई माई साहब, हमहूँ सब वही समाज के लोग छी। हम एगो बात अपने सबके हाथ जोड़ के कहै छी, जँ बेटी के जन्म देलियै तऽ बेटी एकटा भगवान होइ छै। बेटी शिक्षित भेला सँ एकटा परिवार शिक्षित होइ छै। बेटी के पढ़ाबे लिखाबे के मौका दियौ, बेटी के पढ़े लिखे के मौका दियौ। आ यौ 9 महीना बेटी के गोद में रखली तऽ कोनो दर्द नहीं भेल, जन्म देलियै कोनो दर्द नहीं भेल, 7 बरस 8 बरस पललियै कोनो दर्द नहीं भेल, आ की 5 बरस और ओकरा पढ़ा लिखा दीजिए, कनी बढ़ दीजिए, उमेर होबे देती तऽ कथी के दर्द? ई हमरा यहाँ के समाज के त्रुटि है। 10 वर्ष 12 वर्ष 14 वर्ष 15 वर्ष के भीतर में बेटी के बियाह कर दै छै। लोग के नजरिया खराब छै, जाहि के कारण से उ बेटी न तऽ अपना शरीर के सुरक्षा कर सकैए न बच्चा के सुरक्षा कर सकैए। ताहि दुआरे अपने सबसे हम अनुरोध करै छी कि आइ के बाद जँ अपने सब नीक चाहै छी तऽ जाले बेटी या बेटा के 20 वर्ष नहीं होए ताले विवाह नहीं करी, आ जँ विवाह करिए तऽ इएह दुर्दशा भोगऽ पड़त जे आइ हम एहि नाटक में देखेलियै। तऽ एते कहैत हम सब अपने सबसे विदा लै छी। हमरा सबके नाटक एक भाई जोर से अपने सब ताली बजा दियो। 20 वर्ष से कम में बेटी के विवाह करै छै तऽ ओहि प्रति अपने सब कनि रोकऽ के प्रयास करियौ। कते आदमी तऽ हमरा इहो कहलक से सर जे अहाँ जे शिक्षा दै छियै ओ शिक्षा हमरा सुन के विचार से विपरीत है। 13 वर्ष 14 वर्ष होइ छै तऽ लड़की भागि जाइ छै। अरे भागऽ के लेल तऽ दूटा बच्चो भऽ जाइ छै तऽ भागि जाइ छै, लेकिन बाबू माय के फर्ज की है बेटा बेटी के सियान करे के, बेटा बेटी के पढ़ाबे के लिखाबे के, नीक बनाबे के। ई हम अहाँ सोच लेलियै तऽ कोनो बाल बच्चा हॉस्पिटल में नहीं मरतै, कोनो माय रोग से ग्रसित नहीं रहतै। धन्यवाद। से तऽ बाप तारीख के चाही ना, नहीं आबै देबै, नहीं आबै। नहीं आनबै तऽ केना आबऽ देतै?